गे बहिन, अकेले केला छै बैठल? बहुते राति भऽ गेलै, चल ने सुतेला। की कहू दीदी, हमरा जेना आँखि में नींद नहीं लगी है। आँखि में जो नींद नहीं लगी है तो भरि दिन तक काम कर ले ने तो थाकल होबे, चल ने सुति रही है। जाओ अहाँ सुतू ग, हमरा नींद नहीं लागल है। गे बहिन, अकेले तो कथी करबी बैठ के? बहुते राति भऽ गेलै ने, एते दूर में केकरो घरो नहीं, कते सुनसान लगी, चल ने सुति रही है। जाइ छी दीदी, रुकू ने कनी देर बैठी चाहे निमन लगी है। ये बहिन, केला चिंता करै छी? राति भर जे जगबे नहि तऽ कमजोरी होइबे नहि, चल ने सुति रहिए। माय, तू कथी करै एलियै एते रातिमे हमरा लग? गै बेटी, तोरे पर सुरता लागल छल कि खैले नहि खैले, केना छै नहि छै, ओहि दुआरे चलि। अये माय, हमरा ला है तऽ केना भुखले रह देबी? हम खाना बनेली है, दुनू गोरा खैबो करली है। हो गे माय, हम खैली है। एगो बात कहत, तू ओते रातिमे हमरा से भेंट करे एली है तऽ बाबू नहि जानलक हुआ? गै बेटी, बाप छलै सुतल, ओ चुपे चापे चलि एली। अये माय, अहाँ जे एना जे चलि एलियै आ बाबू जे उठत अचानक अहाँ किछो नहि करत। हे कन्या, बुढ़वा छलै नींद से सुतल आ तब भी बेटी जोरे भरि मन बातो नहि कर सकलियै, हड़बड़ी छलैया ताहि दुआरे चलि एलियै, बुझलह कन्या? आ बेटी, ओ लड़की जे एलो तकर बाद की भेलो तखन पूरा बात नहि कह सकले तू हमरा। की कहियो गे माय, एक दिन ओ लड़की ओकरा फोन केलकै। हेलो, के? ए, नहि चिन्हलियै? के छी से चिन्हियौ ने अहाँ। यो, अहाँ अपन नाम पता कहबै तखन ने चिन्हब अहाँके, ओना हम केना चिन्हब? आवाजो से नहि चिन्हलियै? है, अहाँ कोन बड़का सेलिब्रिटी छी जे अहाँके हम आवाज से चिन्ह लेब? कहू ने, के बजै छी? बुझाइ हमरा अपन नाम कही पड़तै। आइयो हम तऽ नहि सोचै छली कि अहाँ एते जल्दी हमरा बिसरि जेबै। हम छी ललिता, आप चिन्हलियै? ओ ललिता, देखियौ अहाँ अपन तऽ नामो नहि कहै छली, आ हम जे अहाँ से अहाँ कहि देली अहाँके। ए, आप चिन्हलियै? अहाँ तऽ कहियो हमरा यादो नहि करै छी। अहाँके नंबर रहैत तखन ने हम अहाँके याद करती। अच्छा ठीक है, आब तऽ हाल हमर नंबर भेल नहि, आब तऽ फोन करबै ने? हँ ने, हँ हँ, करब कि फुर्सत रहती तऽ हम अहाँके फोन करब। फोन तऽ करबे करबै नहि, लेकिन हर विचार से अहाँ से एक दिन भेंट करब, केना हमरा से भेंट करबै? ए, भेंट घाट ठीक है, भेटबै की, ओना तो काल्हि छुट्टी तऽ काल्हि भेटू ने। फोने पर कहै छी कि साचो में भेटबै? यौ ललिता, कहली नहीं एक बेरी, हम भेटब तऽ भेटब, आ टाइमो कहि दू। लू, काल्हि शाम के 6 बजे आओ। ए, तऽ ठीक है, अपना सबके ऑफिस के बगल में नहीं है कॉफी शॉप, ओही ने भेटू ना। ए, कॉफी शॉप में हेते हेते हेते। लू तऽ। देखै छी, फोन काटि काटि दै। आइ छुट्टी छलै, कहने छलियै कि कतहु घूमऽ चलब। पता नहीं ई छुट्टी दिन के कथी करऽ लगी, कतऽ चलि जाइ है। मोबाइल ऑफ कऽ लेलकै। आब एकरा कोन काम पड़ि जाइत रहैया? कुछ दिन से देखै छियै बहुते बिजी बिजी, घर में हमरा कनिको टाइमे नहि दै है। अरे वाह, लवली, एहिठाम बैठ कऽ की करै छी? नहि कुछो, अहाँ कतऽ गेल छलियै? नहि कतौ, घूमऽ गेल छली मात्र। तऽ हमहूँ कहने छली घूमऽ जेबै नहि, तऽ अहाँ अकेले केला चलि गेलियै? जा, देखियौ, अहूँ जेबै घूमऽ से हमरा ध्याने नहि रहल। एगो बात कहू, ध्यान पर से उतरि गेल अहाँके? हम एते फोन करै छलियै, अहाँके मोबाइल कहाँ? रुकू ने, देखै छी हम अहाँके मार्केट फोन केने छलियै। तऽ अहाँ फोन केने? ई केकर नंबर है? आ उहो में 10-15 मिनट कंटिन्यू बात भेल है। बोलो तो, ई केकर नंबर है? केकर नंबर? ऑफिस से फोन आयल छल, ऑफिस से फोन आयल छल तऽ उहे बात करै छलियै। ई तो ऑफिस के नंबर हमरा नहीं बुझाइया। अच्छा रुकू, नंबर हवे करे ना, हम फोन लगा के एक बारी कंफर्म ठीक भ है, जाइ फोन छी। लगनाइ जरूरी है। कंफर्म हो छी, रुकू। हेलो, आइए, जब ललिता फोन में बाजि रहल है तो अहाँ हमरा से झूठ केला बजै छी कि ऑफिस के नंबर है? ए, ए, है हम अहाँ से कहाँ छुपे छी? वो तो ऑफिस के आदमी ना, फोन कर सके ने कोनो जरूरी पड़ला पा। आइए, एहि के मतलब अखन तऽ अहाँ ओकरे से भेंट करे गेल छलियै? बोलू ना, चुप केला भऽ गेली? है कहाँ चुप छी हम? बोली तऽ छी, बोलू ने कथी कहै छी। तू अहाँ ओना चढ़ के नहीं बाजू, अहाँ कहू ने खाली गेल छली कि नहीं गेल छलियै? हाँ गेल छलियै, मात्र कॉफी पिए के लागी। तऽ कॉफी पिए के लागी गेल छलियै तऽ हम नहि छली कॉफी पिए लागी अहाँके जोरे? कैला हाइपर होइ छी? ओकरा जोरे हाई कथी से कहू तऽ ओ काम करे बस ओहि ऑफिस में, अहाँ ओकरा ओते इम्पोर्टेंस केला दै छियै? ए, ओते हमरा ला हाइपर नहीं हो। अहाँ बोललकै ह, बाते कर लेलियै तऽ कोन हम गलती कर लेलियै? ठीके है, ओकरे से बात करे के है ने तऽ करू बात। है लवली, लवली पूरा नाराज भऽ गेलै। लवली, हमरे मोबाइल लगा चल गेलियै, यहाँ पर मोबाइल लिया आ हमर मोबाइल दिया। तहिए से ओकरा हमरा जोरे अनमन चलऽ लगलै, हमर कोनो बोली नहि सोहाय लगलै ओकरा। ए तो से बात हो बेटी, तोहर सब बात हम बुझि गेलियो। आब ले न, हम जाइ छियो, कहूँ तोहर बाबू उठि जेतौ। तऽ जो न, तऽ बहुते राइतो भऽ गेल। तऽ ले न बेटी, तू कोनो चीजके चिंता नहि करिह, हम तोहर साथे छियो। आ कहलियै कनिया कथी कि हमर बेटीके खाय पियके कोनो चीजके तकलीफ नहि करिह, भले जते पैसा लागो पैसा हम देबो, हमरा से लऽ जेतौ। यो माय, पैसा के की बात करै छी? जे हम खाइ छी से ओकरे देबी खाय ला ने? हाँ कनिया, से हम कहि देलियो, कोनो चीजके तकलीफ नहि करिह। कुछो के तकलीफ नहीं हमरा माय, तू जो। आ ले ने बेटी, ई पैसा राखि ले कनिया, कुछो खायके मन लगतो तऽ की। गे माय, हम ई ढोआ नहीं लेबो, हमरा जे होते ने हम अपने कमा कऽ करब। आ तू नहि हमरा हाले खबर पूछे छै, उहे हमरा लागे बहुते है। आइ गे बेटी, एना केला बजै छै? हम तोहर माय नहि छियौ? तू हमर माय छै, लेकिन बाबू हमरा अखनी तक ले माफ नहि कयने है ने, तऽ हम केना ओहि घर के कोनो चीज लऽ लियै? गै बेटी, बाउ नहि दियौ, हम दै छियौ, राख न। ले ने बेटी, ले न। नहीं माय, हम नहीं लेबो। हमरा जे करऽ के रहतै हम अपने मेहनत से कमा कऽ करबै, आ जे चीज खाय पिए के रहतै ने हमरा लग ओते ढुआ है। ले न बेटी, राख न। आब तू मतारो के बात नहीं बुझबिही। कि माय, हम तोर ढोआ नहीं लेबो, कई बेर कहियो, जो चल दू, तू बहुते राति भऽ गेल, जो। ले न बेटी, निमन जखा रही है, हम दोसर दिन अयबो। जो बहिन, जो मतारी जते खुशामद कर छलू पैसा लिएला तऽ केना नहीं लऽ लेले? बात पैसा के नहीं है दीदी, अहाँ बात नहीं बुझबो। चलू सुत, राति भऽ गेल। चलो। रात सके कभी घूमे जाए लागी तो सवेरे ना लेट से जाता है। ए पिंगला, चलो कैला ना बोलै छी रौ? एके बाजी एते निर्लज होय से हमरा था नहीं छल। चल रे, एहन बात नहीं बोल, बुझला कि नहीं? मुंह सम्हारि के बोल। हौ कैला ने हम बोलियो आय? रे कथी हम के लिए से तू हमरा निर्लज कहबे रौ? कथी केलिए? कते भला आदमी जी का बदी चा, जब इतने शौक छो ते बेटी के आन के घर में धाला ना, केला चा बाहर रखना। रे छोरा रे, हम बेटी से कोनो मतलब नहीं रखने छी, बुझला कि नहीं? कथी तू नचा मतलब रखने ना, आ तोहर घर वाली से हो सब दिना जाय छो ओकरा ढवा दिया। हो ओ हम बुझ गेलियो, समाज के आगू में तू देखबी छो से बेटी से कोनो हमरा माने मतलब नहीं है, आ बहू के तरह तरह कहबे छो जो भेंट कया। तोरा बेटी पर जे अतने माया छो जे सामाजिक डंडी नहीं से तीर दह अपना बेटी के घर में ले आबा, तो झूठे के ओते झाँव बोकने आबा। समाज के देखबी से हम अपना बेटी से एते हम नफरत करे छियै। देख भूला, तोरा हम बेर बेर समझाबै छियौ कि हमर खातिर उ बेटी मरि गेलै। हमरा समझेला से तोरा की होतो? उ बात तो अपना घर वाली के समझाबा, बुझला कि नहीं? राइते देखलो तोरा घर वाली के फेंकी, कहीं लाछो नहीं, कहीं को एको चरनी, तो घर वाली के समझाला, बुझला? अरे बेटा हाँ फोन केली कि नहि केली कि मोबाइल हाथे में धने छै ये मैसेज कऽ देलियै कहलियै हमरा घरे आओ ए ए मैसेज कऽ देली ओए फोन करैत नहि सुनलियै तऽ हम कहलियै बजेने छै कि नहि तोरा तऽ कनिको हमरा पर विश्वासे नहि होय गे हमर मताई विश्वास होय ने विश्वास केलो नहि होतै ओहे इंतजार करै छियै कखनी एतै हमर पुतौआ कहाँ अबै हो कते लेट भऽ गेल नमस्ते आंटी नमस्ते बेटा बैठो बेटा आइ कते लेट लगा देलह नहीं आबिते छली ओहि ला लेट लागि गेल घर काम छली आंटी ओना कैला एते जल्दी नहि बोलेलियै बौआ तोरा हम बोलेलियै एहि दुआरे जे आब तू दुनू के बियाह शादी कऽ ले बियाह ललिता ठीके कहे माय ओही दुआरे अहाँके बोले लगा आइए अहूँ आब उहे बात कहै छियै कोन जरूरी होते जल्दी शादी करे के देखियौ ललिता बियाह शादी कऽ लेबै ने तऽ ठीके रहतै अहीँके चलते हम ओकरा घरसँ निकाला कऽ देने छी से बात तऽ अहाँके कहने छी हम हमर कह नाम है कि ओनाहितो भी अपना दुनू एकला रहबे करै छी तऽ कनि दिन वेट कऽ ली जे चलती नहि देखऽ बौआ एकलो रहै छ तऽ बड़ बढ़िआँ बात छै लेकिन की कहै छै ओना अखनी अङ्गना घर आबै जाइ छ ने तऽ लोग हमरा पर हँसैए आ बियाह शादी करि लेबो तऽ नहि हँसतै देखियौ ललिता अपना दुनू जे शादी बियाह कऽ लेबै आ तकर बाद जे कोइ बोलतै कुछो तकरा तऽ हम छोड़बै नहि अच्छा ठीके है अब अहाँ सबके प्रेशर करै छी तऽ हम घरे बात करबै बौआ बात प्रेशर करे के नहि छै बात सामाजिक के भऽ जाइ कि समाज के लोग सब हमरा ताना मारे है गे माय छोड़ नहि आब कहलकै ने ओ घरे हम बात करबै घरे बातचीत कऽ के एतै तकर बाद कोनो बात होतै करबो ने बौआ बात हाँ आंटी करबै हाँ तऽ चलो चलो नाश्ता पानी करे चल चल बेटा चल सजमनि में फूल कते फुलायल है लेकिन बतिया रहत तब ने सब फूले में कीड़ा लागि जाइ है अति बुढ़बा तऽ कहबै दवाइ छिटवा देले सब या एकटा बतिया बचल एहिमे जे दवाइ नहि छिटब तऽ ओहूमे कीड़ा लागि जाइ यै कैला गेलियै ओकर लग बोलू ना ये हम कहाँ केकरो लग गेलिए नहीं गेलियै लवली लग के गेल रहे ये हम कहाँ गेल रही कहियो लवली लग झूठ बजै छियै हाँ नहीं गेल छलियै तऽ लोग हमरा कहलकै केना ये लोग कहाँ के ओहने भर कभी हब लोग के की जाए है उ सुन त चुस्की लै है नहीं कहे घर फूटे त गवार लूटे ए आब अहाँ हमरा पढ़ाबऽ लगलियै ने नहि गेल छलियै तऽ भुल्ला हमरा केना कहलकै बोलू ने चुप कैला छियै जाले अहाँ गेल नहि छलियै ताले उ नहि टा के छौड़ा ओहने हमरा बोलले बात बोलल नहि दै छलै आँय हमर जे बेटा रहती अभी तऽ हमर पोता उम्र के छै से हमरा बात कहै छल ये ओ भोला तऽ एक नंबर के लबरा है तऽ ओकरे बात पतियाइ छी अहाँ ठीक छै हम ओकर बात नहि पतियाइ छी यदि अहाँ नहि गेल छलियै तऽ खाउ हमर शपथ की भेल बुझि गेली बुझि गेली सबटा बात अहाँके हम बुझि गेलियै आब हमही नहि रहबै घर पर जाउ बेटी के आनि लिअ अहीं सब रहू अपना घर में ये केना पिताइ छियै सुनू ने